अरे एक्सीडेंट हुआ है। तो साहब देखिए, इसको जो एक्सीडेंट हो गया है। इसको तो बहुत चोट लगा है। हाँ, हाईवे पे हुआ। हम आ रहे थे ना फूल लेकर, तो देखिए इसको, देखिए तो देखिए। अरे कंपाउंडर, तुरंत आओ, इसको बहुत चोट लगा है। अंदर ले चलो अंदर। क्या हुआ? अरे अरे, रुको रुको रुको, अभी मैं देख रहा हूँ। क्या हुआ डॉक्टर साहब? क्या बोले, उसको बहुत चोट लगा है, ब्लड की बहुत आवश्यकता है। सर, हम बच्चे को तो जानते भी नहीं है, क्या करें? ये लो कार्ड, इस पे मोबाइल नंबर है, इस पे कॉल लगा के बोलो। उसके पापा का नंबर है तो हाँ। लिखा हुआ है। हेलो, हाँ, आपके बेटे का एक्सीडेंट हो गया है, रामशिला हॉस्पिटल में है हम। आइए, जल्दी आइए। घबराइए मत, घबराइए मत, आपका लड़का हॉस्पिटल थिएटर में है। डॉक्टर साहब से बात करो। चिंता करे के कोनो जरूरत नहीं छै, बुझलियै? अहाँ जाओ आ 2 यूनिट ब्लड नेने आउ, हम बच्चा के बचा लेबै। सर, ठीक छै सर, हम जाइ छी, बचा लेबै। हाँ, जाओ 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 ने, जाओ ने, जल्दी जाओ ने। फोन करै छी डॉक्टर साहब के। ओ भैया, कहलहुँ जे बौआ के एक्सीडेंट भऽ गेलै, खून के बड़ जरूरी छै। नहि हेतै किछो व्यवस्था करू के नहि तो? ठीक छै, 5 मिनट में कहू, 5 मिनट में। हाँ हाँ, की नहि भेलै यौ? की कहलियै? कृष्णा छी करै छी। हाँ किसान, कहलियो तोरा हॉस्पिटल में खून मिलता नहीं मिलता? कोनो व्यवस्था कर। बौआ के एक्सीडेंट भऽ गेलै पैन घाट पर। ठीक छै, ठीक छै, बजिया। यो डॉक्टर साहब, यो खून कतौ नहीं मिलल। खून नहीं मिला तो हम क्या करेंगे? आपके पास 3 घंटा टाइम था, जो कि 1 घंटा गवा दिए, 2 घंटा बचे हैं। कहीं से भी जुगाड़ करो। अगर इस 2 घंटे में खून नहीं मिला तो हम कुछ नहीं कर सकते हैं। सॉरी, कोनो जुगाड़ लगैयो ना। हमारे पास कोई जुगाड़ नहीं है, आप जाइए जल्दी, 2 घंटे टाइम है। की भेल यौ? किछु नहि। की भेलै? हमर बच्चा के एक्सीडेंट भऽ गेलै। कतऽ? पेट घाट पर। एना कोने के छै? आओ, चलू चलू चलू, तऽ बैसू बैसू। डॉक्टर साहब कहलखिन बी निगेटिव 2 यूनिट आनै लए, कतौ नहि जोगाड़ होइ छै। केना करबै? बच्चा बचत कि नहि बचत? बौआ, तू कोनो जोगाड़ कर। चाचा, अहाँ चिंता नहि करू, कोनो ने कोनो जोगाड़ जरूर हेतै। पूछै छी हम एक आदमी से, टेंशन नहि लिअ, बुझलियै? हेलो, हाँ, प्रणाम भाईजी। कहलहुँ जे बी निगेटिव ब्लडके बहुत आवश्यकता छै। एगो बच्चा छलै हमरे घरके बगलमे, ओकरा एक्सीडेंट भऽ गेलै। भऽ जेतै ने? नहि जोगाड़ देखियौ, जोगाड़ करियौ कनि जल्दी। ठीक छै, जल्दी कहू, जल्दी कहू। चिंता नहि करू, बात केलियै हन अखन तुरंत जोगाड़ भऽ जेतै। फोन करै छी। बौआ, केकरा से फोन करै छी? ओ नाम नहि सुनने छियै यौ? एतऽ जे छथि सरसों पाही राँची नगर युवा संगठन। हँ हँ, सुनने तऽ छियै। हुनका सब लग सबटा ब्लड मिल जाइ छै। समय समय पर रक्तदान शिविर सेहो आयोजन करै छथिन। हेलो, हँ, भऽ जेतै ने? सर यौ खूनके व्यवस्था भऽ गेलै। अच्छा अच्छा भऽ गेलै, आब चिन्ता करैके कोनो जरूरत नहि छै। अहाँ जाउ जल्दी, कहब जते जल्दी भऽ सकै छै ओते जल्दी हम जाइ छी, ऑपरेशन चालू करै छी, बुझलियै? भैया अहाँके बच्चा। धन्यवाद डॉक्टर साहब। ठीक छै, कोनो बात नहि, जाउ जाउ। तोरा दुआरे हमर बच्चा बचि गेल। बचि गेल ने? बस बस, भगवान से इएह दुआ जे अहाँके बच्चा ठीक। दिन राति कहै छलियै भैरव बाबाके जे अहाँके बच्चा स्वस्थ भऽ जाय। ठीक छै ने आब? हँ ठीक। आब कोनो दिक्कत नहि ने? कोनो दिक्कत नहि बौआ। बहुत खुशीके बात जे ठीक भऽ गेलै। तोहर दया आ भगवान के कृपा। नहि नहि चाचा, एहिमे हमर कोनो नहि यऽ, ई सब कुछ ई काल्हि नहि कहने रहौ अहाँके अयाची नगर युवा संगठन, वएह सब सब कुछ केलखिन हन। ओकरे हुनके द्वारा तऽ अहाँके बच्चाके जान बचल हन। हुनका जाउ आ धन्यवाद देबनि, सब अयाची नगर युवा संगठन के सब टीम के अहाँ धन्यवाद देबनि। आइ हो बौआ, ई कतऽ छै हो? ई अहाँके नहि बुझल यऽ? बगलेमे जे अछि सेरसो पाही अयाची नगर, ओतहि तऽ ई संगठन चलै छै, अयाची नगर युवा संगठन। अयाची नगर युवा संगठनके सब युवा दिन राति मेहनत करै छथि, अपन समाजके सेवा करै छथि। समय समय पर ई सब रक्तदानके शिविर लगबै छथिन, समय समय पर ई सब बच्चाके प्रोत्साहन दै छथिन। जे सब फर्स्ट होइ छथिन हुनका सबके मेडलसँ सम्मानित कयल जाइ छनि। ई सब कोनो भी काजमे समाज सेवासँ दूर नहि रहै छथि, हरदम सोचैत रहै छथि जे कखन हम समाज सेवा करी। तैँ हिनका एक बेर जाके धन्यवाद जरूर देबनि। बच्चा जँ कोइ रक्तदान केने छलै हन तैँ ने अहाँके बच्चाके जान बचल, ताहि दुआरे अहूँ एहि बेर रक्तदान करब। 20 तारीखके एहिठाम कैंप लागि रहल छै, बुझलियै? 20 तारीखके रक्तदान छै? कतऽ हौ? हमरा कहऽ ने, हमहूँ रक्तदान करबै। जेना हमर बच्चाके कोइ बचेलक तहिना हमहूँ ककरो बच्चाके बचेबै। वाह चचा वाह, अहीं जेना सबमे सोच रहबाक चाही, सब युवामे सोच रहबाक चाही, तखने ने फेर सबके मदद मिलतै। एतेक आदमी देखै छियै खूनके वजहसँ दुनिया छोड़िके चलि जाइ छै। अगर हमसब खून देबै, हमहूँ दऽ रहल छी 20 तारीखके खून, अगर सब युवा खून देतै तखने ने फेर किनको जान बचतै। एकटा बात बुझलियै हन चचा? डॉक्टर सबके मुताबिक नियमित रक्तदान केलासँ शरीरमे आयरनके मात्रा संतुलित रहै छै, रक्तदान केलासँ लीवर एकदम स्वस्थ रहै छै। अगर अहाँ नियमित रक्तदान करबै अहाँके कोनो तरहक समस्या शरीरमे नहि हैत, मोटापा सेहो कम हैत। आओर एकटा एकर सबसँ नीक बात ई छै जे अहाँ नियमित रक्तदान करबै तऽ अहाँके जे छै ने से हृदय घात नहि होइ छै, 90% कम भऽ जायत। चचा नियमित जे छै ने रक्तदान केलासँ रक्तचाप एकदम सामान्य रहै छै। आओर जे छै ने अगर अहाँ पुरनका खून अहाँ जे दान कऽ रहल छियै, शरीरसँ ओ पुरनका खून निकलै छै, तकर बाद नवका खूनक निर्माण होइ छै, जाहिसँ शरीरमे कोनो प्रकारके बीमारी नहि रहै छै। आ चचा रिसर्चमे पायल गेलै हँ नियमित रक्तदान केलासँ एकदम खुशी मिलै छै मनके, हरदम अहाँ खुश रहब, बुझलियै? आ नियमित रक्तदान केलासँ पागलपन नहि होइ छै, टेंशन ओहो कम होइ छै। तऽ रक्तदान जरूर करब। एहि बेर 20 तारीखके हमहूँ जा रहल छी। अरे चचा रक्तदान अहाँ जरूर करब, बुझलियै? हमहूँ कऽ रहल छी, अपना सङ्गे सङ्गे सबके कहियौन जे रक्तदान करथिन। आ जतेक अहाँके हम ई बतेलहुँ हँ ने, ई सब जतेक चीज जे एहिसँ ई होइ छै ई होइ छै, सबटा कहबै आ सबके रक्तदान करियौ, जाहिसँ समाज सेवा होइ आ सबके कोनो दिक्कत नहि होइ, कतहु खूनके कमी नहि होइ। आ ई कतऽ हेतै से बुझल अछि ने? सरसो पाहीमे जे छै पानी टंकीके बगलमे डॉक्टर सर गंगानाथ झा वार्चनालय देखले हैत ने, ओतहि छै रक्तदान। तऽ 20 तारीखके सब केओ आबिके रक्तदान जरूर करब, बुझलियै चचा? करबै ने रक्तदान? हँ बौआ, हम तऽ करबे करबै। अपना संगे हमरा गाँवमे जतेक आदमी छै ने नौजवान, सबके कहि देबै, सब गोरा आयब हम। ठीक छै बौआ, हम 20 तारीखके अहाँके वएह वार्चनालय पर मिलै छी। ठीक छै, हम जाइ छी, अहाँके धन्यवाद। ठीक छै चचा, हमहूँ चलै छी, 20 तारीखके मिलब, रक्तदान जरूर करब, बुझलियै ने? ठीक छै, चलै छी। यह छियै अयाची नगर युवा संगठन द्वारा रक्तदान समारोह, जेकि 2021 मे भेल रहै। एहि जगह पर 25 टा युवा रक्तदान केने छलाह, जाहि कारणसँ अहाँ सब देखैत हेबै न्यूजमे, पेपरमे। बिहार के पंडोल में अयाची नगर युवा संगठन के द्वारा रक्तदान शिविर का आयोजन किया गया। इस वक्त इस उक्त शिविर में कुल 25 लोगों ने भाग लिया और रक्तदान किया। एहिमे नहि देखियौ बूढ़, नहि देखियौ जवान, सब करियौ रक्तदान।